श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी बरनौ रघुबिमल जसु जोदायक फल चारी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर राम दूत अतुलित बल धामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर कथी करी विक्रम बजरंगी कथी कुमति करी जा? निवारण सुमति। कहा ना कथी पढ़ी जा? बौआ, हनुमान चालीसा करै छी, हमरा कर दे। जो तू अपन काज कर, जो। नहीं, हमहूँ पढ़बै, हमरो कहा कथी तऽ करबै। बैस, तऽ बैस के सुन। ज्ञान के बात सब छै, भगवान के भक्ति भजन छै। बैस आ निमन जकाँ सुन। कुमति ओ निवारण। बाबा, ई तो कैला करी छ से बात कहा तऽ। देखी, भगवान के, हनुमान बाबा के, बजरंगी जी के ई चालीसा छै, बुझलियै? एकर चालीसा करै छियै, तकर बाद पूजा पाठ करबै, बुझलियै कि नहि? पहिले हमरा करऽ दे आ बीचमे एना पटर पटर नहि बात, माइए जकाँ भऽ गेलै। बाबा, ई कैला से कथी होइ है? देख पोता, हनुमान चालीसा केलासँ मनके जे एगो भय होइ छै से हटै छै, मनमे जे डर होइ छै से नाश होइ छै। कथी कहै छै जे भूत पिशाच जते भी होइ छै से नजदीक नहि आबै छै, बुझलियै? वएह दुआरे भगवानके, हनुमान बाबाके चालीसा हम पढ़ि रहल छी, बुझलियै? तू नम्हर हेबही तऽ धीरे धीरे बुझि जेबही, लेकिन हनुमान चालीसा अभी से तोरा सीखऽ पड़तौ, ठीक? बुझला कि नहि? कुमति निवारण सुमति के संगे लेकिन हम तोरा से कंचन एगो विराज। बात पूछै छियै, एहिसे कथी मिली है कह के? भगवान के भक्ति केला से मन में शांति मिलै छै, भगवान के आशीर्वाद मिलै छै, बुझली? गलत रास्ता से बचै छै, सही मार्गदर्शन करे है भगवान। कंचन बरन बाबा, विराज प्रसादी खा ले। आइ! माथा खराब कथी लए करै छै हमर? जो ने, हमरा कम से कम हमरा ध्यान नहि भटका ने। जो, प्रसादी पूजा भऽ जेतै तकर बाद देबे करबो, जो। कानन कुंडल कुंचित केसा हाथ बाबा, ई वज्र कथी ध्वजा। एक बेर में बात नहि बुझै छी? आइ माथा खराब कऽ के धऽ देने छै साला। हाथ कर देबो। देखी ना। माफ करिए, माफ करिए। कथी भेलै? मूर्ख आदमी छै, माफ करिए। बुढ़वा मारलक या? अरे, तू पूजा करैत रहे तो ओकरा लग कैले जाइ छ तू? पगला जाइ है, पूजा करे लगे है बुढ़वा तऽ। कहलियै जे हमरो सिखा देबै तहन मारलक, उल्टा देलियै। देखी तऽ केना हाथ में चोट लागि गेलै। ध्वजा विराजे। पगला गेलखिन या, साफ बुद्धि नहीं है। नहीं नहीं, ई आदमी के बच्चा जकाँ सीखते कि बानर जकाँ सब किछु खोदि रहल छै एना से ओना, हमरा ध्यान भटका रहल छै। कतऽ चलिए, ओहो बिसरा गेलियै। छप्पर पर छलखिन, कतऽ छलखिन? आइ हमर बेटा के देखरा वही ने धुआं नहीं सोहाय है। माँ खराब केना रहे, केना के मारि देलकै या? देखो, हम पूजा पर छी अभी, हमरा बर्दाश्त से फाजिल भऽ रहल छै। जा, तू सब जा। भगवान एकटा के- एटा वैष्णव है, मन वैष्णव है आ कहाँ दुन वैष्णव है। चल रे बेटा, चल। ई कथी ज्ञान देतौ? एकरा तऽ अपने ज्ञान नहीं है। पहिले अपना ज्ञान सीखते तब हेतै। चल बेटा, चल। हे बजरंगबली, एहि मूर्ख सबके माफ कऽ दऽ आ संग संगे हमरो माफ कऽ दऽ, हमरो से भूल भऽ गेल। हाथी वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अतु चातुर। छौड़ा प्रसादी ले कानि रहल छलै। पूजा कऽ के उठता, ओकरा खाखी धऽ लेतै। भात बनि गेल है, चटनी पीस दै छियै गोटा लाइट बरे के जेतै, तरकारी तीमन करे कान गेलै। केहन मन जरल है। बनबै छियै। ए, खाना बनबै छियै आ खिसियाल बुझाइ छै, कथी भेलैया? खिसियाउ नहि, भोरे भोरे दिमाग खराब कऽ के धऽ देने एहि बुढ़बा। क्या ने गेलियै पूजा करे कि कथी करे, भोरे भोर छोड़ा के मारि देलकै या। छोड़ा के मारि देलकै या? के बाबू? हाँ तऽ बाबू नहि तऽ के, छोड़ा जोरे दियाद नहि लड़ैत रहिए, बूढ़ सूढ़ के एते कहीं पित भेल ग। पिता है आइ, बेसी पिता है बुढ़वा के, तऽ कमजोरी उमजोरी तऽ नहि भऽ गेल है? कमजोरी कथी है, दिनो खाइए दूध आ रातिो खाइए दूध, ओकरा गर्मी धऽ देने है, बुझलियै कि नहि, तब छोड़ा से लड़ैत रहै छै। भऽ गेलै, भऽ गेलै, अहाँ ओते नहि खिसियाउ, बूढ़ पुरान भेलै, आब ओकरा पित लहरबे करतै, बुझलियै? देबै टाइम टेबुल से खाइ लए। हम कैले खिसियेबै आँय, एक रति टाइम से कुटाइम भऽ जाइ है खाय में तऽ हमरा कोन दशानी कऽ के धऽ दिए, गड़िया के ठीक कऽ दे है। अच्छा लू, पूजा करे है, बुझलियै? एक रति लेट भऽ जेतै तऽ पिताइ लगतै। हम बनबै छियै खाना, रखै छी। अच्छा चटनी पीस दे, मरचाइ पका दै छी। खा कऽ के धऽ दे। दिलखुश, अरे दिलखुश, अरे दिलखुश, ले ले ले, आने रे। नहीं लेबो तोर प्रसाद, जा खा गा अपने, हम खेल ले छी। अरे टिकेबे नहीं कर ले। हेलो, सुन ना। अरे भऽ गेलै पूजा, प्रसाद ले। कभी केना मारल, गुड़का देलो केना? भगवान पर लोग ध्यान लगेने रहै छै, ताहि जगह तू ध्यानके भटकाइत रहै छै। पूजा पाठमे ओना डिस्टर्ब करै लए नहि होइ छै। झूठा का तो हमारा लाड प्यार नहीं दिखावा, जे प्यार से करता ना तो हमरा तो मारबे नहीं करता। नहीं खाबो तोर प्रसाद, जा। बौआ रे, भगवानके प्रसादी खाइ ले पड़ै छै, बुझलियै? ओना नहि कहै छै भगवानके प्रसादीके। ले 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 ले। देखी, हम तोरा प्यार करै छी, बुझलियै कि नहि? लेकिन बदमाशपनी जे करऽ लगै छी ने, तब मन जरि जाइ। ले, आ भगवानके प्रसादी। आइ दिन से नहीं मारिया दो, खा ले छियो। नहि मारबै को। हाँ, खा ले छियो। चल, अच्छा ले चल, घर चल, घर चल। अरे ले घुरे। खत्म, जाओ, हम खेली थी, नहीं लेबे आरो, खेली थी, जा तो खा गो, बन गेलो खाना। केना कैला ने पिता? खेली थी तो खेलबो नहीं करुआ। चल ने, कते अरे खाबै? मारला हाथ दुखाए। रे या खाइ लिया, कथी खेलबी? अखनी अखनी नहि खेलऽ पड़तै, आ इहो अयथिन खाइ लए। अच्छा होती, अब चल, अब तो महतेरे बचल छौ ने, चल चल, खाली चल। साला हाथ नहीं मारिया। लाबे ने कनिया। ओइ लिए मन उगतायल रहैए रे, एम्हर बैठ तू या। मामा जोर नहीं खाओ। नहि एतिया ना। मर जा, चटनीए भात। हाँ तऽ कथी, कतऽसँ दे 5टा पकवान? कम से कम दहियो सहियो आनि लेता है, से नहि आनले कुछो नहि, दूधो नहि। हिनका लग नहि छनि पैसा, लए लाबथिन नहि? हमरा लग कतऽसँ पाइ रहतै? आ उठौना जे सब दिन दूध अबै छलै से तकर दही बनेतै तऽ नहि हेतियै? नहि अबैए आब उठौना, छोड़ा देलियै, बहुते ढौआ भऽ गेल छलै। ओ बाबा, जे अगार ने पड़लो जे खाला ना, कैला ओते हल्ला करी छै? हाँ रौ, हम खा लै छियै ने। ओते हल्ला नहि करथिन, चुपचाप खा लेथिन। रे बेटा बैठ, हम लऽ कऽ अबै छी, हमरो बाजार जाइके हब। उल्टे हम हल्ला करै छियै, उल्टे। लेखो, हमहूँ खाइ छी, जाय बजा। कनिके तोरा शरम नाम के चीज छ कि नहि छ? आँय, दास बैसलहुँ एतऽ बैसल तऽ तू मुर्गा खा रहल छ। मतलब ओ तऽ साटे लऽ जाइ छियै तऽ हटि कऽ खाइ छियै, तब एकरा छुआइ। अपना ले मुर्गा भात आ हमरा ले चटनी भात, कनिको शरम छ कि नहि? आँय, जब बुझलह जे तू सब मीट मछली कुछो अनलह ह, मछा खोचा, तऽ हमरा ले दहिया मंगवा देतह। आँय? हाँ हाँ, जहिया हमसब माछ मछली लबै छियै ने कुछो, तहिया एकरा सुरता पड़ि जाइ है दूध दही। खो बेटा, खो। खैबो बाबा? सार मारबो तैसन लात ने। छोड़ दे। चिन्ह चा कि ने, कतऽ कथी बजबा तो दिमाग नहि हो। दही दूध नहीं तो माछ मछली शुरू करो ना, की बड़का बाबाजी बनी छै? सार हम तोरे नाना जखा छियै? आँय, सांप बाघ सब खा जेबै? कहि देलियै, हमर बाबू पर नहि जतियै, नहि तऽ बढ़िआँ नहि होतै। ये तोरा बाबू बड़ अथी। आँय, तू जे हमरा ई दास वैष्णव के एना दशा कहि रहल छ, तोरा उचित बुझाइ छ? हम दशा नहि करै छियै, निमन करै छियै। जे दशा लागि रहै छै ने, तकरे दशा करै छियै। भगवान तू ही देखिए, एहन सबके कैला धरती में जन्म देलह, बेवकूफ एकरा सब कारण कहीं से के। हम माछ मुस नहि खाउ। ई, तऽ खात, लेकिन हमरो खातिर दूध दही अबक चाही ने। नहि है दूध दही गौका, नहीं है। ए, माछ मौस ले तोरा उपाय छ, आ हमरा खातिर जब दूध दही के बारी आबै है तऽ तोरा उपाय नहि रहै छै ने? हाँ, नहि रहै है, उपाय। देख, हाँ, नहि कहै रहै छी हम, उम्हरे का उम्हरे का उम्हरे खा हटि के उम्हरे रह। खा बिना मतलब के मुंह में हाथ दऽ के बजाबै हब खाइयो नहि दै है चैन से भगवान तू ही देखिह भगवान कथी भगवान सब कुछ देखै है आ एकटा ई पपिया के नहि देखै हम जे पपिया के तू छा से तऽ समय बतेता चैन से खाइयो नहि दे दैया कोनो नीक नीक बनबै छै तैया ई बुढ़बा हराम खर्च कइले दै है। देखो उम्हरे रख पानी दे केना कऽ दै मरि जेबै तऽ नीक होतै बुढ़बा भन्ने मर जा सब भगवान तोरा करता लीला जे करता से जकरा मरबाक चाही से मरबे ने करे आ हम जुआने चतका दुन हम मरि जेबै पाप जते कहि रहल छ ने एगो जीव के हत्या कऽ के तू सब जे खा रहल छ ने ए दुनिया में तो लोग खाए है ना तो हत्या नहीं होए है आ सब तारी वाली खाए तो हत्या भ जाए देखी तो मने तोरा मन से मुंह लगेने कुत्ता से बदले बराबर छै ए कुत्ता त यो मने मने गाय पर देलकै से सरकाइयो गेल हमरा हम की सरकेबा? यार बेटा एना घुसे के बैठे छी फेर देख हटिया पता नहीं खिया एने बैठ जेहने हमरा तू दशा करै छह ने तोरा एक एक के हिसाब चुकबऽ पड़तौ। हम कहले दशा करबै ककरो दशा अपने भगवान लिख के पठेना है तकरा दशा होए तोरा है सबके हिसाब में बुझाइ छ ने जे हम वैष्णव भगवान के मार्ग में लगल छियै तऽ हम पापी छियै ने तोरा सबके हाँ नजर तो में पापिये छौ दिन की तें तो वैष्णव बनल एतबे में रह तोरा की होइ छै से कहै छै देखबह ने दारू माछ मौस सब कुछ खा के सब कर्म कर के अखनी वैष्णव बने तऽ आदमी वैष्णव भऽ जाय जहिया हम अज्ञान छलै नहि बुझै छलियै तऽ ई सब किछु करै छलियै लेकिन आब ज्ञान भेलै हम बुझलियै नहि कतौ ने कतौ हम पाप कर रहल छी तब छोड़ि के ताहि दुआरे ई धर्म के रास्ता में लागलियै ने ए ए बुझलखिन खबर पाप तू ओने रह है नहि छै। बुझलखिन पाप करै छी तब वैष्णव भऽ गेलखिन ने तऽ हमरा जहिया लगतै हम पाप करै छी जीव हत्या करै छी तहिया हमहूँ कंठी लऽ लेबै आ ओतने टा कंठी नहि एते टा के कंठी लेबै जे गोर तक ताबे तक तोहर समय खत्म भऽ गेल रहतौ सजाय बहाय कुछ नहीं रहतौ हाँ। तोरा लग कोनो रास्ता नहीं रहतौ हाँ तऽ सदाय नहि भगवान जे देतै ने से हम भुगतै लए तैयार तो ओतबे पर रह हाँ तऽ ओतने पर छियै पाप के रास्ता की होइ छै तोरा बढ़िया जकाँ नहि बुझल छौ पाप के रास्ता की होइ जे होते पाप के रास्ता होते खो बेटा खो हमरा जेहने अखन कनाबै छह ने बाबू खाइ छह अरे बौआ खाइ छी देखै छी ने धर्म के रास्ता में ई छै आ पाप के रास्ता में ओ छै की करिए खाउ नहि तऽ हम दिन राति मारि दूध खाउ दूध लाबि कऽ दियौ ने आँय, ये देखियौ ने काम छुट्टी भऽ गेलै कि ताहि दुआरे चलि एलियै दूध तऽ आइ नहि देलकै यौ गाय वाली कहलकै गाय बिसरि गेलै आब दोसर दिन उठौना लगबऽ पड़तै बौआ रौ झूठ बाजि रहल छौ जानि बुझि के छोड़ा देने छौ हम जे दूध दही खाइ छियौ ने ताहिसँ तोहर कनियाके तकलीफ छौ देख ककर वैष्णव घर में एना जतऽ वैष्णव आदमी रहतै ततऽ एना मुर्गा खेतै हम फोन पर पूछे छलियै तऽ ई हमरा कथी कहै छलै मालूम है दिनो खाइए दूध आ राइतो खाइए दूध कते दिन से छोड़ने छ दूध से देख कहत एक महीना से ऊपर भऽ गेलै देख बाप पर विश्वास नहि होने तऽ पूछ अपन बेटा से हाँ बाबा सही कही दो छोड़ा ले दूध चुप न मारबो न ओकरा कथी मारबे ई कथी ई कथी नौटंकी भऽ रहल है हे बुद्धि नहि है के हे कते दिन वो आब जीते आँय अपने खाइ छै मुर्गा भात ओकरा देने छै नून भात खाइ ला मन तऽ होइए नून भात नहि है चटनी भात बौआ रे हम सबके घर में भारी भऽ गेल छियौ ने बहुत जल्दी हम जा रहल छियौ घर परिवार सब छोड़ि के उम्हरे कतौ भगवान के भक्ति में रहब मंदिर में कतौ गुजारा कऽ लेब एहने एहने घर के अवस्था रहै छै ने तऽ साधु संत अपन डोरा कटा के निकलि जाइ छै सब दिन के बाबू तोरा आब कतौ नहि जाय पड़तौ आब हम एकर करतूत बुझि गेली सब दिना हम जहिया छुट्टीमे अबै छली तहिया ई जानि बुझि कऽ तोरा दूध देखा दै छलऽ आ हम चलि जाइ छली तऽ ई दूध छोड़ा दै छलऽ हम बात बुझि गेली आब बौआ रे हम वैष्णव छी ने घरमे जे अगर सब वैष्णव भऽ जेबही तऽ कहियो ई हेतै एहन माहौल तू एते दिनसँ हमरा कैला नहि कहै छला केना कहियो हम केओ छोट मोट बात तोरा हम फोनमे की सुनेबियौ आँय? जहिया तू केना देखबह वैष्णव भऽ हम तऽ होइत चारि लात धऽ दैतियौ अखन तऽ हम खाइ छै ताहि दुआरे हम अखन हमर हाथ बनल तोरा खा ले पहिले तू मुर्गा भात है ओहिले से उठ रे ओहिले से उठ जो खाइ दियौ खाइ दियौ ई तऽ वैष्णव नहि होते लेकिन आब हम वैष्णव भऽ जाइ छियै हम ही नहि खेबै ठीक आ छै बेटा आ तो आ तोरा ले चल हम दूधवाली से बात करा दै छियै दूधवाली दिए तऽ हँ ओकरा से हम कोनो मतलब नहि राखे अपने गरमा के खा लिया होतो ने खरा ठीक छै ठीक छै ठीक छै बेटा आ पहिले सैतै छियै खाइ दै आ छियै पहिले एकरा एकरा खाइ दै एकरा छियै आ समझा सैतै दह। छियै ओ देख ने अपने मने तो जे जे कहबै हम से से करता। मारपीट नहि कऽ के ओकरा समझा बुझा धऽ। हम वैष्णव छी। कम ठीक से है, कम अखनी हम तरुआ बनबा दै छियै। ठीक। हमरा करतै तऽ ओ पाप ओकरा अपने भोगऽ पड़तै।